भैया ई सब तो बंटा गेल हन। आ बाबू बोलै ने खेती पर कथि ला बाबू पहुंचल है। भैया भैया की करे छी कर बटेतै खेती आज। हमर बाबू हमरा पीछे रहो। ए ए हमरा पीछे देख हो भैया। तू सब केना करै छी रे? चलो हो चलो बंटवारे तो होते सब चीज मिलबे करतो, जेका जे हिस्सा में होतो मिलबे करतो। ए हमरा खेती के दू हिस्सा करा के रहबे। ओ हमरा एक कट्ठा ज्यादा नहीं देता। आइ वो हमरा एक कट्ठा ज्यादा नहीं देता। ए तोरा त हमरा हिस्सा में ना रहतो तू। हां नहीं नहीं देखा एक कट्ठा से ज्यादा नहीं लेबे त बनता। हम दू कट्ठा ज्यादा लेबे। ए सर चुप बोल ना बीच। देख बउआ अपन बेटा के समझा ले, कोई दू कट्ठा ज्यादा ले। तोहर भाई को है एक कट्ठा ज्यादा लेबे। दू कट्ठा की है 3 कट्ठा ज्यादा लेबे। बाबू अपन बेटा के समझा ना चीर के धो देबे सुखैला। बाबू हमरा बेटा के गाड़ी देतै त क्या चीर के धो देबे? देख जा देती है। बउआ सब आबि गेला हमरा दिस ना। ए बाप रे मर गेली। हमरा बेटा के मारबा? ए केकर धिया पुता सब औरे हमर बेटा के देखत हमरा बैठ बउआ बैठ। हमर बेटा बड़ा मतलब अथी है की कमजोर है। मार लिए दुलार के लिए हमरो त बेटे होते ना। ए अहाँ बताउ ना भैंसुर होय त हमरो बेटा है। देखियो त कहां से वो नहीं गेल। जे जेकर बहु हो वो अपना अपना साइड पहले ले आओ, अपन बहू के अपना पीछे रख। बाबू सोची के या बाबू तू जेला बोले छ उ काम कर सुन ना। उ चॉकलेट या जे है ना। हां तोरा चम्मच पड़ा कीन के देब, एक हाथ ओकरा कमे दिह हमरा एक हाथ ज्यादा दिह, समझल ह? अच्छा बंटवारा कर ना बाबू। हां की देखा देख जे बढ़ेबा ना त ओकरा बेर में छोट छोट बढ़ैया, हमरा बेर में नम्हर नम्हर देख बढ़ैया। हम हथियार कीन देबा होरलिसा। अच्छा कनी जोर से दबा ना त आ दूगो कुत्ता के नेरियो आन देबै चाटे। ए तू चुप ना रे बेटी जो केकर धिया पुता औरे ओ इना लायक भ गेलै। छोड़ा नहीं करबा तू हमर बात सुना ना। ओ अच्छा से तू जा कम से कम तू त लायक छ बुझा तोहर नहीं हो। ओ उ छोड़ा के बात नहीं सुनिह हमर बात करिह। तोर बड़ बेटा छै ना, बड़ बेटा के अथी एक हाथ ज्यादा दिह कम नहीं गमछा दिह। सही से रख। बाबू सुना ना हमर बात। की कह ना? ओ तू ओकरा बेर में छोड़ देगा हमरा बेर में नंबर क के हमरा जल्दी से बांट के दाना जा दे। तोरा हम दू साँझ खिएबा उहो अधवा रोटी। ए पीटी जो है त मांस मछली के चक्कर में मांस मछली के जमाना में तू हमरा अलुआ सुथनी खिएबा। ओ बाबू तोरा जमाना में अलुए रोटी ना चले छले, ओइसे ताकत रहे छले। आब मांस मछली खाए वाला छियो बाबूजी। अच्छा हम खिएबा बाटा ना कोई चीज घर द्वार त बांटिए देलिए, माल दाल बांटिए देलिए, गाछी वृक्षी बाउंड्रीओ वाला धान के खेती। अब इहो में धान कटि गेलै हन, इहो बांटि दियौ। हम ओहि चलते नहीं जोतबै छी, गहूम बाग करब। चलू हम तैयार कऽ के नहीं देबै, हम बांटि कऽ। ठीक छै। जब अहाँ सब हां त बाबूजी हमरो दऽ देथिन बांट के। जब अहाँ सब यहाँ पर उतर गेली अब देखा बाबा हमरा हो गेला दादा एक कट्ठा नहीं त हम नहीं छेड़ै छी हम ज्यादा के। ई त बात के बेटे बोले। हां ओ बाबा आ त किए नै बोलतन? इनकर बेटा नहीं बोलै छन की? तू रुका बाबू। ए तू हो चाचा तोरा बेटा के दम हां जे हमरा एना बोल लेता। हां करे जावला चल ए चुप ना रे बोल ले रे। हम एकरा 2 लीटर होलिस पियन छी अब बोले त कमजोरी भ जेतौ। चुप ना। बाप लग रहा आ बेटा झगड़ा तब ओना ही ना चाची देखिए तू समार के बोल। ए चुप ना रे। मम्मी तो ठीक से बोल। बाबा किसी आ जेतौ त कोन देतौ बोलैया की? ठीक है कल का हमर बेटा। तू सब एक मिनट रुक, तू सब ऐसा कर एक बेर एकदम खुला मैदान हो। हाँ। एक बेर लड़ ले उसके बाद आ हमरा लग, या त पहले हमर बात सुन उसके बाद लड़ ले। पहले तू कह। तू है बोल। हम की कहला चाहे छ तू? तो हम मरब त हम कहूं ल के जाएब रे, हम दुनू के बराबर बांट के देबो बाबू। हां बाबूजी बराबर बांट के देथिन। खराब रहे कनी ठीक है कल का कनी बढ़ा दे बाथरूम बनवा दे। ओकरा 27 गोल पिया के रख, लेकिन हम बराबर बांटबो। हां नहीं एक डेग एमहर नहीं दोसर डेग ओमहर। देखिया खाली बुढ़वा अगर हमरा में ज्यादा नहीं अथी कलकै त बुढ़बो के आइ हम चीर देबै। चीर देबै टांग नीचा से ऊपर ले। ओकरा से ज्यादा जमीन नहीं देलकै त चीर देबै। बाप बेटा केना बतिया है? बाप के त दम नहीं है, बेटा से बतिया ना दियौ। ओकरा से कोनो कमजोर छियै, बतिया दियौ ओकरा। बतिया से कुछो नहीं होते। बेटा के पार पर से उड़े है। हाँ उड़े दियो। पकड़ के अहाँ टेंशन नहीं लू, हम अकेले काफी छी ओकरा तीनू के लिए। दुनू बाप बेटा के मचमचा देबा। हां काहे जे देखिए ना लिपस्टिक बेसी न मार के अलकै। हां साले के मुंह देबो त दौड़ा जेतै। ए मारा तनी हमर साइड हो के रह आ महिला सब के कहीं भी हमरा रेंज से दूर रहेला। आ देख बुढ़वा के देख पर ध्यान दी है। अगर अपना बेर में छोट ओकरा बेर में नमहर देख करतो ना त कही है देख बुढ़बो के देख काट देबे। हां जई टाइम में यहाँ पर एगो कुत्ता छले हन त उ पोल वाला उखाड़ देलके। त भ गेलै मोटका पोल। हां ठीक ऐसा ये मर केकर भेलै हमर। ए तेहन लाठी मारबो दोसर कोई के ना रे दोसर के फरीक के है बुझला। ओ तू अपन वाला बांटा ना फरीक से अपन वाला समझा के ना बांटबो। आ ई पोल जे है ऐसे मर के कर भेलै फरीक के भेलै। हां ई केकर धिया पुता छोड़ हमर है बड़ा एकदम चांगला छौ। देखा ओकर धिया पुता के तारीफ करे छ हमर धिया पुता में की कमी बुझाय है। ओ बाबू ओकर बेटा पे तारीफ उरीफ नहीं कर। हां हां ये तू से जमीन लेवा की तारीफ सुनबे? जमीन लेवा ना केना नाप दियो डेग से नाप दियो कि लाठी से नाप दियो? औरी से डेगे से नापा औरी से बड़ टाइम लगता है। खिएला पिएला आइए लेना थोड़ा मौड़ी से नाप दियो डेग से नाप दे छियो। ई केकर दै छा केकर हिस्सा? पहले रुक ना बर्दाश्त नहीं होय छौ कि तोरा बांटा ना। ई केकर बांटे छा पहले नाप दे छियो त पहले केकर? पहले बड़ बेटा हम छो घर के पहले हमर। चल ठीक छौ पहले तोहर। बाबा ई नहीं होता हमर बाप घटा में रह जात ऐसने चित पट वाला उड़ा बा टोस नहीं तो नहीं होता। बेटी चोदी केकर धिया पुता छोड़ हमरी है काबिल है ना फेन देखा काबिल त नहीं बा बट नालायक बुझा बाप। हे हम बहुते ओल एक्सपीरियंस है चपल खेती में ल जाके एकरा हम चितपट कर देबो। बाप रे एहन बात बाबू तू बाटा पहले ओकरे ले दी पहले तू ओकरे दह हमर बेटा के चितपट कर दे। दो एक पर ध्यान दे नंबर दे तो तकई है देख बढ़ा के ए ए रे गिरब रे गिरब रे भाई नापे दी ठीक से। बाबू तू सब बीच में चला उची आगू बढ़ में देख उठा के तोरा बेर में है तो नाप तो तब तू देख बढ़िया आप हमरा बढ़ा दे। बाबू के जितने टाटा देख उतने टाटा से नापे दी दुनू एक रंग वाले दी। छोड़ दे अपना पूरा चियाई रे देबै छोड़ दे कर धिया पुता छोड़े हमरे है तू हटा जे अगर कम उठे तो चीर देबै लिया से ऊपर तक तोरा फेर देबो ना जितने टाटा देख दे उतने टाटा अपना लेबै। हे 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 गड़बड़ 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 चार चार भेले गिन के रख देख जा देने 5 बाबा देख के एक नंबर नंबर देख दे हो। हे हे एक मिनट जो तलमलाल वाला टेक रे तब करा तब पीछू करा 6 पर से फेर देगी ना। नहीं 5.75 ले 5.75 नहीं 5.75 नहीं होता ई देख पहले पीछू करा। हां त 5 अरे सही कहे 5.75 त हम अपनो में लेवा 5.75 6.75 सुन ल हमरा देख और लिस्ट नहीं तो रात में खाला हमार फैसला में नहीं होलो त सोच ल पहले एगो एक ज्यादा चाहिए कम ना कम नहीं होई के चाहिए। देखा फिर तू बेटा से कथी दुनु बतियाई छ ना बाबा तू ना हम दारू देबा 1 लीटर खाली एक राती भी आगू चो बढ़ावा तू। आय बाबू बेटी धिया पुता छोड़ा हमरी है बाबा तू हर बात नहीं बात दे जा चुप ना अपन बेरी आवे दे नापा चलो नापा। बुढ़वा तोर बड़ बेटा हम छिया हमरा एक हाथ ज्यादा मिले के चाही नहीं मिलता त गहरे में आवाज कर देबो। चुप ना रे बेटी के हम तेहन लाठी अभी मारबो ने हम त आरे में बास क देबै। हे बाबा कियन बात कह है किसी आगे तो दे तो बढ़ जाई के कर दिया पता छौ हमरे है मारियो बाबू मारियो मारिया एकरा हम निहोड़ा के उमर हम ल जेबौ। बाबू तू नापा मारा 8.75 हाथ बा हाथ बाबू 9.75 बस बस रख देबो ना नापे दी ना रे उठा। हां 10.75 10 के बाद 11 होय है त 10 के बाद 10.5 जवानी करबे 10.5 10.5 बाबू बोला त 10.5 त हमरो बेर में 10.5 होय के चुप चुप 9.75 चुप ना रे 11.75 देख पर ध्यान दे। हां 10 के बाद 10.75 ओ 10.5 के बाद 10.75 होय है त कते होय है? अच्छा हमरो बेर में होता ओ अभी बाकी है कनी होशियारी से। चुप ना रे बीड़ी तो तोरे पक्ष में छियो। अब हमर कहाँ से देबह? आधा तो लग जिया गेल है। अभी यहाँ तक आधा है, यहाँ तक बाबू, यहाँ तक पहले तक ना 10:45 तक, पहले हमरो 10:45 तक ना। चुप चुप बिल्कुल चुप। देखा वहां तक होते आधा। यहाँ पर टीट लगावा ना, टीट रुका ना, यहाँ पर दोनों टीट नहीं लगता है। टीक लगावा। देखा एकर 10:45 भेले ना। बुढ़वा कनी सोच समझ के बांस में तेल लगन छियै होशियारी से। देखिया बहुत महंगा पड़ता। तेल लगेने छै सरसों के। बउआ मां के बोला ले, अब अपन बेरी आवे वाला हो, मार कभियो भ सके है। 3 आदमी रहत ना मारब ओकरा के। बुढ़वा हां कनी ईमानदारी से नापा, हियां से नापा, हियां से। देखा जेहन जेहन देख ओकरा देला, वन वन देख हमरो देवा। आरी तरसो बाबू मां के लो अनिया। ठीक हो, देख देखत रही है। अहाँ के भाई बेईमान है, अहाँ तन ठीक से अथी करैबै। अहाँ के बीच में बोलै छियै एक पहिला जे चला नापा बाबू, एक रात किछु नै। वीडियो केकर धिया पुता हूं नरेटी दबा के हम मार देबो। हमरे है होशियार है, पहिला में 5 बेर फेल भेलै ना अभी तक, तैयो दूसरा में नाम लिखवा देलिए पैरवी पर। 1 चाचा तू हटा, अपने मन में तू हटा। भाग यहाँ से। 3 4 देखा 3 के बाद 3.5 भेल छला ओकरा बेर में, हमरो बेर में 3.5 होय के चाही। आवे कि हमरा गिनती आवे है त ओकरा बेर में 3 के बाद 3.5 आवे, हमरा बेर में नहीं हेतै। बाबू धकमका दै छियै हमहूँ। 5 देखा ई 5 नहीं भेला, ई 4.75 होला। छोट देखा 6 भेले, 6 6 6 5 काबिल ने बन तू, काबिल ने बन। बुढ़वा सोच लो पहले, तेल लगन छै बांस में त खुद याद क के रखियो। बाबूजी ईमानदारी से ना त बूढ़ हलखिन, खेल नहीं देबन। चाची बीच में बोलू ना, बीच में बोल। ओकरे बगल खइते अपन। रुका रुका, सतमा डेग कनी नम्बर छले आगू तक दा पीछे करते। देखा ठीक से नापा, कनी आगू दा। हां 7 आगू कर। 8 इतने हो। 7 के बाद 9 है, 7 के बाद 9 हो या 10 10 नहीं होता। 8 7 के बाद 8 हो, 8 हो, 8 हो। सोच लो बांस में तेल लगन छै त गड़बड़ हो जेता। 7.5 बाबू के गालर छोड़ी, पूरे सांस रुक गया। कितने पहले पहले गालर छोड़ी। 7.5 हां ठीक है, आगे देख बढ़ावा। 7.5 हां बुढ़वा 10 नहीं ऊपरे पहुंचा देवाय हो। ए बाबू के गालर छोड़ी छोड़ी। 10 बोला पहले, 10 10 अपना अर्थ सियान ना है। बाबू के गालर छोड़ी कितने होते हो? 7.5 हां नापा कितने होते हो रे बेटी? जो ने हमरा गला दबा के यहाँ पर मार ना दे। अपना से सीनियर आदमी के कालर पकड़े, तू जे पकड़े छी हम त छुए छी ना रे। छोड़ी हम त छुए। 7.5 हां बराबर। कितने होते? कालर छोड़ के नापे दी, नापा हो, नापा। 8 सीनियर के कालर पकड़े, नापा हो। 9.5 ए कितने कितने बांस में तेल लगन छियै, सोच ल पहले। तू छोड़ी कालर नापा हो। ठीक है 9.5 9.5 एना नहीं होता, बांस में तेल लगे तू भूल जा छै बार बार तो याद दिला पड़े। 9.5 ना भेलै बोला तू। 10.5 भेलै। देखा बुढ़वा से पहले तोरे मार देबो। बड़ भाई छा, बड़ भाई देखती रह बाबू। ठीक ना पे नापे द। 10.5 9.5 कितने भेल छलो? 9.5 हां ठीक है नाप। कितने भेल छलो? कितने भेल छलो? ए सियान आदमी के कालर पकड़े छोड़। 9.5 ई नहीं होता, ई नहीं होता। बेमानी तू करे छै, बेमानी करे नहीं होता। ठीक ना है, अपना बेर में नम्हा नम्हा देख लेली है ना। नापा नापा तोर दोनों के नापी हिये पर खत्म भ गेलो। आ एते दूर केकरा ला रखबा? इहो में ना नापा, आधा आधा में कहां से नापते? केना ना नापते? खाली रहते। चुप चुप, यहाँ से हुआ तक ई हमर है। ऊ केकरा ला रखबा? हम जे मरब त हमरा हिये पर गाड़ दिया। आ फिर आधा आधा पहले बांटा ना, तोरा तो हम कमला कात में बहा देबा। कहीं तू सब जे अगर नहीं खाना पीना देबा त हम एकरे ना बेच के खाब। देख बेचे के बात कर रहे हो, मार देबो हम बाप के। एना नहीं होता, बुढ़वा के मारे ओना तो फैसला नहीं होला, बुढ़वा के मारे दे तब ये फैसला होता। बुढ़वा ठीक तू ना बहा कि ना से त नहीं होता बउआ। तू नहीं ना बहा, तू नहीं ना बहा, मारे ना बुढ़वा के तब ये फैसला होता। मारे दिखा मर जाब रे। ये रे अहाँ के घर वाला से आउ है से बॉर्डर पर लेकिन केना मारलिए हन? देखै छियै हम धरले छियै कि धरले छियै, हम कि छोड़ले छियै? अरे बा मार दे मार दे बाप रे आइ हमरा नहीं कोई पकड़ सका ना तो सुनवाई उखाड़ देतिया रहे। दुनू भाई ल आइयो कोदारी आ काटिए दियो बीचे में। आहो सुनू, अब आहो सुनू बाबूजी, सबके तो बांट देलियै। अब एते जमीन नहीं बांटे के है। बूढ़ में जहाँ के पेट घर चलत त के धोती सब धुआत, हमरा से नहीं होत। जाय छी हम अमीन लाबे, बराबर के बांट के लेबा। चल के मौगिया चल बाबा तू घर आबा, बांस में तेल लगे तब तब पता चल। आवा ई जमीन हमरा दो, हम तोर गार धुबा। तू धुए छी गार।